भगवान, एकोटा गैंकी सब नहि आबै छै। भोरेसँ लऽ कऽ बैठल छियै। भगवान करे बिक जाए तऽ हमर रोजी रोटी निकलि जायत। हे भगवान, भेजऽ तऽ चौड़चन पबनी आबि गेलै, लगले सब पबनी जाइ छै। लॉकडाउन सेहो हरान केने यऽ, खाय पियैमे दिक्कत भऽ जाइए। ई एबे करतै, चौड़चन पबनी छियै, गैंकी सब तऽ एतै। अरे पबनी एलै आ मटकुरी कतौ मिले नहि है, दोकान और नहि। गो बाबा, हमरो नहि भेलै मटकुरी। चल तऽ देखिए केना चल दे। तऽ हमरो ढकना लैके है, बुझली ने बौआ रे? हाँ, रुका, हाथ नहि लगाबऽ ने। केना दै छौ? 10 रुपया देबा। ए चुकू ने, 10 रुपया दै छियै। सामान हमर फेर से दाम लगबै छियै अहाँ? हम कहै छी अहाँके दाम लगबै लए, हमर सामान के दाम लगबै लए कहै छी? केना हाँ, दै चलो छौ बात भेज। बौ, केना दै छौ? ई 30 रुपया भेटत। एहि रे तोरी में सबटा लॉकडाउन तोरे लागि गेल छौ। लॉकडाउन माटि बड़ महग से भेटै छै, कतऽ से लाबै छी से बुझै छौ? 5 रुपया बिकाइ छलै पंचानाथ मंदिर पर। चुपा। ए काल्हि खुना हमहूँ लोलियै या तऽ कथी ए गप लब लब करै छै, 3 किलोमीटर जाके माटि लाबऽ पड़ैया। अच्छा बौआ, कनि ठीक से दाम कम बुझल। पबनी तिहार छियै, तीन गो हम लेबै, हम तीन कम गो। कऽ दै छियै तोरा सबके, आ जते सस्ता करियै तोरा आरके मन अथी भऽ जाइ छै। हाँ, तऽ केना दाम कम? तीन गो हमरा दऽ दे तऽ ठीक से दाम लगाबऽ, ठीक से। क्या गो तू लेबऽ? तीन गो, तीन तोरा गो। क्या गो काम छौ? 5 गो लेबै। तोरा क्या गो काम छौ? 10 गो। 10 गो तू? हाँ। तोरा क्या गो काम छौ? हमरा 11 दर्जन धिया पुता है बौआ, ते हिसाब से लगा के दऽ दही। आँ हो बाबा, तऽ सबके ठीका हमही लेने छियै। तऽ तू तते बेचै लए आयल मटकुरी छह लेबै ने रे। हँ तऽ से देबऽ, एहन बात नहि है। तोरा 11 गो 11 लेबऽ? दऽ दही, 11। आ ई ढकना के कते दाम रखने छ? एकर 70 रुपया लगतै। ई लाइदे जाय के लगै छ। एहिसँ बड़का काम होइ छै, एहिमे दही रखल जाइ ओ छै। दही वाला यऽ? मरड़ नहि भांगे छै चौड़चन मे? हाँ। तऽ तते रखल जाइ छै ई मरड़ भांगे ले। मरद भांगे है? है, मरड़ भांगे छै। अरे जखन तू नहि बुझै छी, ई बड़का ढकना है। बड़ भाई साहब, पबनी केना छै बुझने से नहीं है। आ केना है? दाम मेरे पर कनिया के भेज दिया, तोरा बुते नहीं होता ले। ए मार खाय वाला छ, हम ये जगह कनिया के दिल भेज दो। तोरा बुझल छै कथी कथी लागै पेट छै? मार के खेला करबा। अपन अपन कनिया केना लगल? तो मुँह मारि के बस केहन आदमी यौ? बेचै लए आली कि खेला करै रे तऽ दाम मे दे दही। ढकना जाय तऽ मुंह लगै छ आ ढकना बेचै छ। फुलिया दे ढकना ना। हमरा तीनटा तू दऽ दे है। दऽ दह। ल ले, बुझल, तीनटा दऽ दे हमरा। पैसा लाब। लावा लावा पाँचटा। 60 गो रुपया तू लाब। आइ रे तोरी में हद दे महग। 12 ने लेने रहियै तीनटा, जोड़ो ने दाम कते भेल? 5 रुपया लेबऽ? हाँ। फूटल है चनक। ए फुटला नहि लेबै। आँय? फुटला नहि लेबै हम। 5 रुपया में कथी लेबऽ? नीक हा सामान। ए ओहिमे से दऽ ने, ई वाला दऽ ने एगो, आ एगो ई दऽ दऽ। नहीं, 10 रुपया। एहिमे से नहि देबऽ। लाबऽ ने रे, से लाबऽ ने। एहिमे से एकटा दऽ दै छियै, ले आ देखो। ओहिमे कते दही? ए लाबऽ लाबऽ लाबऽ, जल्दी जाउ ओनर। आ मिला के जल्दी ले बाउ, टाइम भेल जाइ छै, बुझली ने? सील बंद छै। ए ई नहि लेबै, फुटला नहि लेबै, दोसर लाबऽ। नहीं, फुटल दे नहीं, ई 10 ए रुपया। फूटल है, नहि देखै छियै फूटल है? नहीं तो 10 रुपया रख दिए क्या? एके 10 रुपया। हाँ, 10 रुपया रख दिए। ए तऽ हियाँ अरे वाह, माटि कुम्हरा के लाबै कहियो छियै, हम कुम्हरा के। खाइ छियै, हम आ दाम लगा दै छियै। ये ले धरते ये। हमरा ला ने 11। ल ल ल ल काका, तू ल ल, जल्दी ल ले। 5 गो हमरा ला, लाबऽ। 3 गो भेला। पबनी भेल। हमरा पाइ दऽ कते भेल बुझलियै? हमर कते भेल? टोटल भऽ गेल अहाँके 330 रुपैआ। ओ सरकार, अगिला बेर अहाँ देने रहियै तही रेट मे दऽ दिअ, बड्ड गरीब ए, छी। की करबै सरकार, हमहूँ सब गरीबे छी। हे। माटि साइन लाबऽ पड़ैया, एकरा सानि के कुटि के एते मेहनत से बनाबै छी ई सरकार। तऽ बुझै छियै साहब, बुझलियै ने, लेकिन बड्ड गरीब छी। पुरानके रेट मे दऽ दिअ, पाबनि नहि हेतै हमरा बैंक मे तऽ। नहिए छै? नहि छै, की करबै? नहि कोनो बात, सुनि लिअ, तीनूके अहाँ हमरा 110 टाका दऽ दिअ, एहिसँ कम नहि करब। अच्छा ठीक छै। हे की करबै, ई अहाँ चौड़चन पबनी छियै, चौड़चन पबनी जे हेतै ने, आ हमरा तऽ 2 रुपैआ कमो हेतै, अहाँके पबनी भऽ जेतै तऽ हम कहबै चौड़चन महारानी सबके देश मुक्ति पाबि जेतै। हँ, बीमारियोके भगा देती। लऽ जाउ, लऽ जाउ, लऽ जाउ, लऽ जाउ। ठीक छै, हँ, पाइ लए लिअ, पाइ राखू। जय देना, सबके भला करिए हे भगवान। जेना हमहूँ गरीब तेना ओ लेलहारो गरीब। की करबै, दऽ देलियै चौचन महारानीके इच्छा जे होइ छै से पूर्ति होइ।